महेश बानी, जे शिव पार्वती के वैवाहिक आ गृहस्थ जीवन के ओहिमे व्याख्या कयल गेल छै। आ महेशवाणीये के थ्रू जे छै समाज में भऽ रहल बहुते कुप्रथा प्रति जे छै एहिमे विद्रोह के स्वर सेहो देखल जाइ छै। इहे कुप्रथा में से एकटा जे छै बाल विवाह आ बूढ़ विवाह छै। आ इहे देख कऽ पार्वती के माँ जखन देखै छथिन शिव जी के ओहन रूप, तऽ ओ बहुते खौंझा जाइ छथिन आ ओतबी पर ओ चुप नहि रहै छथिन। ओ कहै छथिन, आगे माई, एहन उमत बर लेल हिमगिरी, देख देख लगैछ रंग, हम नहि आजु रहब एहि आंगन, जँ बूढ़ होइत जमाइ गे माइ। ओ कहै छथिन जे हम अपन बेटीके एतऽ बियाह नहि होबऽ देब, अङ्गनामे नहि रहब, हम एतऽसँ चलि जायब अपन बेटीके लऽ कऽ। आ बाभन जे रहै छथिन नारद, बीचके मीडिएटर, ओकरो ओ खौंझा कऽ कहै छथिन, धोती लोटा पतरा पोथी सेहो हम लेबनि छिना गे माइ, जँ